चाचा। हाँ। एगो समय रहै जे इएह पोखरिमे नहाइत रहियै, भरि दिन नहाइ छलियै। ओ चाचा जे छलखिन गाँवके, ओ हमरा सबके सटका लऽ कऽ मारल अबै छलखिन। ओ भैया? हाँ। ओ भैया के अवस्थो खत्म, पोखरो खत्म। से किया? आब हमरे बेटा जे एलैया, ओकरा से पूछक तऽ एहिमे नहायल हेतै, पार लागल हेतै? अहाँके बेटा आयल बाहरसँ? नहि, नहि मालूम छ? नहि मालूम। बाप रे बाप, की जूता, की मोजा, शर्ट पैंट देखता हक तऽ दिमागे गुम भऽ जैता तोरो। ओकरा कहियो ओकरोसँ भेंट करै छी। अच्छा, बजेबै नहि। ई पहिले तू कहला पोखरि वाला, हमरा तू बचपन वाला ई बात याद पारि देलक। भरि भरि दिन गर्मी में चुबक्का मारै छलियै। से तऽ हमहूँ मारै छलहुँ। एहि गाछ पर देखै छ, गाछ कुदै छलियै। आब पानिए नहि छै, आब गंदगी भऽ गेलै तऽ केना हेतै ओकर, तू ही कहक। सेहो बात छै। पहिले पानि कते सुन्दर रहै छलियै। हँ, पहिले बड़ सुन्दर रहै छलै कि जे आधा गाँवके आदमी तऽ नहाइ छलैए। आधा पूरा गाँव। तो फेर याद ताद नहि छौ बुझाया? तू बुझाया बाहर चलि गेल छलै की? बाहर चलि गेलहुँ तऽ केना खटामे हमहूँ बिसरि गेल हैत। सुनहक, पहिले हमसब पूरा दिन एहिमे गर्मीमे नहाइ छलहुँ, टिकुला खाइ छलहुँ, कूदै छलहुँ हेँ। ओ जे भैया के देखल हक? हाँ। ओ भैया डंडा लऽ कऽ निकल, "ए, बाहर निकल, बाहर निकल।" किया? दागि दै छलखिन, चुत्तर के लाल कऽ दै छलखिन। ओ तोरो दगने छथुन? हाँ। ओ हमरा भेल कि हमरे दगने छथि। तऽ हमसब जे नहाइ छलियै, किछु नहि होइ छलै। घरमे खाइ छलियै, बच्चा वाला पानिमे चलि ए अबै छलियै। हमरा तऽ एते पावर छलैए हाँ। जे हम एतऽ डुबकी मारै छलहुँ तऽ आधा पोखरि हम पार कऽ दै छलहुँ। आ अखन के हमरा हमरे बेटा के लोला, दोसर क्या कहबै ग? हमरे बेटा के देखल, ओ कनि पानि पैर हाथ धोतो तऽ सर्दी जुकाम इन्फेक्शन धऽ लै छै। वएह तऽ हमरो बेटाके लक्षण छै। तोरो बेटा के? हँ, जे कनिको पानिमे पोखरिके तऽ हटाउ, कल पर आ चाहे कहीं वर्षा के पानि में नहा लै छै तऽ सर्दी खांसी तुरंत बिंदेसी के दुकान में जाय पड़ैया। ओकर कमी, ओकर गलती नहि छै, समय के। कियाकि पोखरि के तऽ स्वस्थ छलैया। देखा कऽ कनि देखाबियौ कैमरा, पोखरि के कते गंदगी कऽ के धऽ देलकैया। एहि पोखरिमे आब के नहेतै ग? बीमारे नहि पड़तै ग? मगर ई कचरा तऽ बाकी में पहिले जकाँ पोखरि आब नहि छै, घर कचरा कऽ देलकै। मगर हम जे नहाइ छलहुँ हेँ, फिटनेस मे रहै छलहुँ हेँ, अखनो छी। हँ, तऽ से ओ उएह आइ जे हेलने छियै, आइ डुबकी मारि कऽ जे कोशिश करै छियै, तऽ उएह तरहके साँस हम अखन 1 मिनट तक साँस अखनो रोकि सकै छी। आर हमरा अहू बातके चिन्तितमे रहै छी कखनो कालके कि बाढ़िके एरिया हमर सबके दहार अइ जिला। हँ, से तऽ अइ। ठीक, अगर बाढ़ि एलै, आपातकाली भेलै तो की करतै? डूबे के मरि जेतै। हमरा सबके तऽ हेलो अबैया, कोनो रेतमे एहि पार से ओहि पार कऽ देबै। हमर हमर बेटा ओ तऽ सारा डूबे के मरि जेता। बेटा आयल से? हाँ, आयल है। कहाँ है? बजाउ ने ओकरो। आबऽ वाला है तखन जे घड़ी निकालिया पोखरि पर चलि आबऽ। आबऽ ओ, आबऽ। डैडी, ये क्या है? ये कैसा स्विमिंग पूल है ये? डैडी। इतना गंदा है। बौआ, डैडी कहै छी? देख लो। क्या बोले? ओ पप्पा। एहि ला लोग दिल्ली बम्बई नहि भेजै छै पप्पा नहीं। बच्चा के। डैडी। एहि ला एकरा बात बात पर हमरा कहै छै, तंग रहै छी। ई स्विमिंग पूल कहै छै, स्विमिंग पूल पोखरि। स्विमिंग पूल है? स्विमिंग पूल नहीं। ककरा कहै छै? कितना गंदा स्विमिंग पूल बौआ, है। हमरा ओ सब नहि बुझऽ बौआ, अबैया। स्विमिंग पूल ककरा कहै छै? स्विमिंग पूल जिसमें पैसा दे के जाते हैं नहाने के लिए। ये लो, अरे। पैसा दऽ कऽ तऽ एते बड़का खुनायल छै, ओहिमे कोइ नहेला हन? ये इतना गंदा में कौन नहाएगा? वहाँ पे पूरा साफ पानी बताइए। रहता है। गंदा बताओ। तऽ छै। प्रत्येक घंटा पे पानी बदलाता रहता है। इसमें कितना दिन पे पानी आ बुझल बदलाता है? हक आइ काल्हि के धिया पुता के की हेले नहि एतै, बाढ़ि एतै। हेलऽ अबै छौ? नहीं, स्विमिंग करना नहीं आता है। स्विमिंग करना आब लहक, आ बाढ़ि एतै, डूबे के मरि नहि जेतै? मरिए जेतै। आ बाढ़ि केना अबै छै से बुझते छहक। अखन 2-4 सालसँ नहि अबै छौ, मगर बाढ़ि एबे करतौ। हम जे अहाँके एहि पोखरिमे एखन अहाँके जे तैरनाइ सिखा दिअ, जकरा अहाँ स्विमिंग पूल कहै छियै, स्विमिंग करनाइ सिखा दिअ। देख लो। अहाँ करबै? ई आब स्विमिंग नहीं पूल नहीं, करबै इसमें हम तऽ। नहीं करेंगे स्विमिंग। ई तऽ करबे नहि करबै ई तऽ ओ कोनो बाप के मतलब नहि। जिरतिया पर जेतै करऽ लए। आब ओकरो एतऽ राखि लिअ। हँ। एतऽ राखि लिअ, गाँवके रिलेटेडमे रहत तऽ आरामसँ गाँवके कनि माहौलमे रहत। नहि हो। देश गेल। ना ना, एतऽ के माहौल राखब, ओ सब बिगड़ि जायत। हँ, तऽ तैरनाइके कहबे करत स्विमिंग पूल। स्विमिंग पूल हिन्दियो हमरा अहाँके देख लियौ तऽ आब ई सब डेवलप करतै ने। आब हमरे तोरे सब जकाँ पोखरिमे नहि हेतै। देश तऽ रहबे केलै, आब किछु गाँवोके नॉलेज दियौ ने जे पोखरि के ककरा कहै छै, खेत ककरा नहीं, कहै नहीं, छै, हम गाँव में नहीं गाछ रहेंगे। वृक्ष ककरा कहै दिल्ली छै। जाएंगे। ओ तऽ बात अहाँके बुझलहुँ, मगर आब हमरो एगो बात सुनि लिअ। हँ। जखन समय पड़तै ने, अपने आयत। दिल्ली बम्बई अनाज खा लेत।